नहीं बा। ठीक है, दैया, भलाई के जमाने ने। ई नहीं सुनने वाला है, सुधरे वाला है। ओकरा नहीं मारी। ओकरा नहीं मारी। तोरा बार बार तो देख लो। दैया हमरे पर अरे भलाई कऽ देलियो से नहीं भलाई अथी कऽ होइयो। देलियो। साफ हम दिमाग नहीं है। बताउ आइ सब तोरा अगना एबे नहि करबो। यहाँ से जो निकल निकल यहाँ से। आ तू तोरा जता- हम जैसे मार देबै नहीं, नहीं। सब सब आइ लगे है आइयो ककरो पेटमे दर्द होइए से नहि तऽ कनि घुटना से मिलै छै। देखिए हमर छोटे भाई है ने, कनि देखिए कहाँ गेलै छाड़ा गदैया। देखिए घुटना छाड़ा कहाँ गेलै। हम तऽ क्या कनियाके पेट से सारि देलियै हन। आ देखिए छल कतऽ है, टाइमो नहि है ओते हमरा। रे घुटना छा रे। ई तऽ कनिया आबि गेलै। कनिया घुटना के है? नहि छथिन अंगना में। देखी ओकरा से काज छलै। की काज छलनि कहथुन ने, हम कहि देबै। घुटने के बतैतियै कनिया, अहाँके सुने वाला नहि यऽ। कहथुन ने, हम कहि देबै। हिनका की भेलनि हन, एना किया करै छथिन ई? नहि, हमरा किछु नहि भेलै हन कनिया, ओकरे से कनि काज छलै, रहितै तऽ कनि घूमे जैतियै। घूमै लए जेथिन? हूँ। ओ नहि छथिन, हमरा ने पेट में दर्द होय, दवाइ लाबे गेलखिन हन। ओ अहाँके पेट में दर्द होइया? हाँ, पेट में दर्द होय। दैया तऽ कनिया हमरो पेट बड़ नीक ससारे आबै है, तऽ हमरे से ससरवा लिअ ने। ई कोन बात कहै छथिन? ई छथिन हमरा सुन लगथिन ने, तऽ हिनका से केना पेट हम ससरबेबन? एह कनिया, अहाँ कोन जमानामे छी? देखियौ तऽ कते हम कनियाके पेट ससारि देलियै हन। आ भैंसुर लगबै तऽ की भऽ गेलै? आ पेटमे दर्द जायत तऽ कनि ससरिए जायब, ठीक ने भऽ जायत? तऽ आँय? छुआ जेबै ने। ए छुआ छूत के की कनिया आइ काल्हि अहाँ मानै छियै? हँ। लोको देखते तऽ दूसरे करते। अरे हमरा लोक कहथिन की तऽ- देखतै? लोक नर नुकसानीमे ककरो साथ नहि देतै की? आँय? से बात तऽ हिनकर सहिए छल। हँ तऽ की अहाँ, हम मानै छी कि अहाँ हमर भाव छी, अहाँ घोघ तानि लिअ आ पेट उघारि लिअ, ससारि देब, की भऽ जेतै? आँय? देखथिन ने ने मुँह हमर। नहि नहि, मुँह केना देखतै? बाप रे बाप, अहाँ केहन बात करै छी? मुँह नहि देखथिन तब हम पेट ससरबेबै, नहि तऽ नहि ससरबै। हँ कनिया, नहि मुँह नहि देखब। हँ की होतै? बाप रे, ककरो नर नुकसानीमे कोइ साथ नहि देतै की? ओहि ओते देखतै कनिया के तऽ भऽ गेलै। से बात हँ। ठीके कहै छथिन। सुतू सुतू कनिया। बाप रे बाप, एते एते सोचतै गदैया। सुतू आ मुँह झाँपने रहू। हँ ठीक छै। हम बाप रे कतेक के ठीक कऽ देलियै कनिया, आ अहाँ हमरा से भागो भैंसुर जे रहबै, एना केने रहबै तऽ केना हेतै? एनामे तऽ मरि जायब अहाँ। आँय? ओ घुटना काम देत नहि देत? आ देखियौ, आ ससारि देब तऽ पेट ठीक भऽ जायत, बुझलियै? हँ भाई से नहि तऽ बात तऽ हँ। ठीके कहै छथिन। कतऽ यहाँ दर्द होया कनिया? इधर? हँ। हँ कनिया, मुँह झाँपनी ही रहब कनिया। बाप रे बाप, करुआ तेल नहि है कनिया? हँ। बाप रे, ओ रही तऽ आओर बढ़िआँ से ससारि देती गदैया। तैयो खैर कोइ बात नहि छै, बुझलियै? आ भऽ जायत ठीक। इधरे दर्द होया ने? हँ, बड़ी दर्द करै। आ देखी घुटना की होबाक चाही? कनिया के पेट में दर्द है, अपने चलि गेलै हन। कहाँ गेल घुटना? दवाई लाबे गेलखिन। आ देखियौ, हँ, अखने हुनका कहने हमर रहियै टेंशन- अहाँ। बाप हमर रे। टेंशन कनी रहै छै थोड़ी हुनका। सएह बुझियौ। एक भोरे गेलखिन से अखन तक नहि एलखिन दवाई लऽ कऽ। दैया आ बुझियौ, पेट दर्द से हम मरै छी भैया। आ एना मे की जे कहू? कुछ भऽ जायत कनिया तऽ के बचायत? आँय? उएह ने, केओ घर मे नहि बचबै वाला। मोबाइल नहि है? फोन करती कनि जल्दी बोलैती। टाटी वाला फोन लगा के मैंने केले घरे में ओकर फोन। बताउ, कनि पैर झाँपिए कनिया, पैर देखा। हाँ हाँ, झाँपने छियै। हाँ, बाप रे बाप, तऽ आब दर्द नरमे आयल? हाँ, नरमे आयल तऽ, लेकिन हमर मुँह नहि देखल। देखियौ कनिया, हम कते के दर्द ठीक कऽ देलियै फन्नो गाँव वाली के। बाप रे बाप, देखियौ कनिया। हाँ, कनिया बच्चा उच्चा नहि होइ अहाँके? कहाँ बच्चा उच्चा भेलै। कए साल भऽ गेलै अहाँके शादीके? हमहूँ सोचै छियै कि एतै। आ कुछ कहै नहि है घुटना? उ की कहथिन भाईजी, की कहियन हम हिनका? बताउ। टाटी वाला के हमर टेंशने नहि एको रति, एको गो धिया पुता अखन तक हमरा नहि भेलन। गदैया, तू के बैठने छियै? दूर सुते बैठे तऽ छियै, लेकिन टाटी वाला जे छै ने, हमरा पर ध्याने नहि दे ये की भाईजी। पूछे छी, भुटना कनके गो छलै, एतने गो छलै, तभिए से हम पोसने पालने छियै। आ छौड़ा तऽ कनि ढहले रहैबे, हम बुझै छियै कि ओते ढंग से ओ छौड़ा ठीक से नहि होइत होतै। हँ, की के पूछे छी तऽ कनिया पेट नरमेल कि नहि? हाँ भाईजी, कनि कनि तऽ ठीक भेल, बाप लेकिन दर्द कनि। आ देखी छाड़ा कते देर पहिले गेलै से अखन तक एलै नहि एलै हन। आ बताउ, अहाँके पेटो ससारली, ठीको भऽ गेलै, आ तैयो अभी छोड़ा एलै हन नहि आयल। आ बताउ। हमरा तऽ बुझाइ की जे कोनो दोसर मौगी के चक्कर में पड़ि गेलखिन हन। नहि, से भुटना ओहन नहि है कनिया, ओहन नहि है भुटना। कि जाने गेलै केहन छथिन, अखन तक नहि एलखिन, एगो दवाइयो लऽ कऽ नहि एलखिन। बताउ। बताउ कखन गेलै हन। मचरुआके ठीक नहि होतै जे अखन बहुके छोड़िके जे चलि गेलै हन कनिया। अगर कनिया हम नहि अयती तऽ अहाँ तऽ एनाहिते दर्द छटपटाइत रहितियै। आँय, बताउ। दर्द छटपटैतियै कि दर्द से मरियो जतियै। बताउ। भाईजी, हम हम एली तब ने अहाँ कहै छलियै भैंसुर छी भैंसुर। आइ आइयोके जमानामे सोचतै एनामे तऽ कनिया सब मरि जेतै। बताउ। सही बात, खाली हमर मुंह नहीं देखियो। नहीं नहीं, मुंह हम नहीं देखब कनिया। हाँ। मुंह झाँपने रहू। आ हम तऽ भैंसुर लगब ने, तऽ मुँह केना देख सकै छियै? पेट ससारि सकै छी, टांगोमे दर्द होत कनिया कहियो तऽ ससरबा लेब हमरा से। हाँ, ठीके कहै खाली छथिन। मुँह नहि देख सकै छियै। गाँव घरके लोक की कहतै कि भैंसुर आ भाबूमे केना मुँह देखा देखी करे। आ पैर ससारि सकै छी, पेट ससारि सकै छी, हाथ ससारि सकै छी, लेकिन मुँह नहि देख सकै छी, बुझलियै? हाँ, हम्म। सही कहै छथिन ई बात। आ बताउ भुटनाके कहाँ गेलै, कखन एतै? कि जाने गेलै कखन एतै। हमरा नहि लागि रहल है कि आइ एबो करथिन उ, अखन तक नहि एलखिन हँ। तऽ कनिया आब तऽ पूरा मतलब ठीक भऽ गेल हो। हाँ भाईजी, कन की आब बस देखी बचल। अभी तऽ गेलै भुटना, नहि गेलै हन। कनको अनि दर्द होया कनिया? हाँ। हम्म। आगे कथी होइ छौ? अरे कतऽ जाइ छली? देख तऽ कनिया के पेट में दर्द होइ छै। आय। हम ई ससार लियो हम तऽ तोरा ठीक कनियो आय, तोरा कनियो अथी ने नाश्ता होइ हो गे। जा अल्लाह से हमरा हाँ? बात कथी, हम कथी करै छलियै? अरे छोरा, तऽ की भऽ गेलै रे? कनिया मनिया के पेट में दर्द होतै ससारते नहि? अरे बाप, भैया भैया हो के तुम तो भावो लगत ना हो। अरे तू कोन जमाना में जिए छ रे? आइ काल्हि भाव भैंसुर वाला जमाना गेलै, बुझलही? आब देखी, बहू के पूछही, कनिया के पेट में दर्द होइ छलो, अगर हम नहि एतियै तऽ पूछी मरि जैतौ। आ तू जे गेली डॉक्टर से, की भेलौ? आइ से तऽ डॉक्टर आबिते तऽ तू पागल छह आइ। डॉक्टर आबते है, डॉक्टर आबते है, चुप रे। डॉक्टर आबते तखने तो मरि की जैतौ। केलियै यौ? की केलियै? पेटे ने ससुर बाबे छलै, कथी जतऽ केलियै? लोग जेतै तऽ ठीक होतै हैं? भलाई के जमाने ने छै रे। जाओ मोगियावा साफ मोगियावा रहि गेल तू, बुझलो ने? अरे मोगिया ले वाला बड़ बात आदमी। की छै रे? अब कनिया के दर्द होइ छलै, कनिया मुँह झाँपि लिअ। मुँह झाँपि लिअ ने, मुँह झाँपि लेतै ने पेट आ गोर ससरबेते। अरे तऽ मुँह झाँपने छलै ने। मुँह झाँपने छलै। साफ तू एक नंबर के छह मोगियावा सी बदतर बनि गेल तू, बुझलो ने? मोगियावा वाला बात छोट भाई हो के की की कहियो तोरा हम? कैला तऽ बजै छै भाईजी। अहाँ मुँह मारब तऽ देख ठीके रे, कनिया के केला मारै छी, कनिया के केला मारै छी? कनिया के केला मारै छियै? भैंसुर होके जाइ छियै हाथ गोर ससारै लए। तऽ की भऽ गेलै? हाथ गोरे ने मतलब पेटे ने ससारियै रे आँय? पेटे ने ससारै, मुँहे ने देखले से हाथे गोर ससारै भऽ जेतै? है ओ भैंसुर आ भावो के काम भेलै? कनिया के पेट में दर्द भेलै, पूछि ने, पूछि ने, दर्द ठीक भेलै? हमर हाथ में रस्ते कला के ठीक भऽ गेलै, पूछि ने। हाँ, ठीक भऽ गेलै भाईजी। हाँ, अबे देखी, ठीक भऽ गेलै। तू चुप, ठीक भऽ गेल होतै। ठीक भऽ गेलै तऽ नहि अरे कहियै। ठीक हमर भऽ गेल। भलाई मान कि हम ठीक कऽ भलाई देलियौ। मान, ठीक कऽ देलियौ। जा, ए, जा तू यहाँ से। तोरा तू ओना नहि तोरा बड़ मार ले जेतै कि तू गई बा। ठीक है, तऽ यार, भलाई के जमाने ने। ई नहि सुनने वाला है, सुधरे वाला है। ओकरा नहि मारही। ओकरा नहि मारही। तोरा बार बार तो देख लो। तऽ या हमरे पर अरे भलाई कऽ देलियौ से नहि भलाई कऽ अथी होलै। देलियौ। साफ दिमाग नहि है। बता, आइ सब तोरा अगना एबे नहि करबौ। यहाँ से जो निकल, निकल यहाँ हाँ। से। आ तू तोरा जतऽ- हम जैसे मार देबै नहीं, हम, नहीं, ठीक नहि होतौ, ठीक नहि होतौ छोरा। तू तोरा ज्ञान विवेक ने ह तू? ज्ञान विवेक है। तू भैया छ तू। तू तऽ हैं? बुड़बक हँ, छ रे, बड़का रे। भाई होइ छै, बाप समान होइ छै। बता। तू कहाँ से तू ई कोन नजर केलह तू? भसुर बाबू वाला ई काम भेलै हैं? बेसारमा मोगिया बा भैया कोन कपार में देलकै भगवान एहन भाई? डूब के नहीं मर जाए है हो। एहसान मान कि कन्या के पेट दर्द ठीक तोर भऽ गेल। पेट दर्द निकल यहाँ से तू। जतऽ निकल तू। या, भलाई के जमाने ने है। मार देबै हम। जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।